हम मीनू झा गोर लगै छी सब गोटेके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। कियो कियो गोटे पुछलनि हँ जे चूड़ा चढ़बैके शुभ मुहूर्त की छै। गाँवके हिसाब किताबसँ देखबै तऽ लोक भोरेसँ चूड़ा चढ़बऽ लगैए आ अगर तिथिके हिसाबसँ देखबै तऽ 16 तारीखके एक बाजिकऽ 37 मिनट तक षष्ठी तिथि अछि। 16 तारीखके जाहि दिन पितराइन खायल जायत, चूड़ा चढ़त, तेल खैर चढ़त, जाहि दिन नहायल खायल जाइए ओहि दिन एक बाजिकऽ 37 मिनट तक षष्ठी तिथि छै। एक बाजिकऽ 37 मिनटमे षष्ठी उतरिके सप्तमी शुरू भऽ जेतै। तऽ अगर तिथिके हिसाबसँ देखबै तऽ एक बाजिकऽ 37 मिनटके बादे चूड़ा चढ़तै, अगर सप्तमी तिथिमे चूड़ा चढ़ेबै तखन। आ नहि तऽ गाँवके हिसाब किताबसँ चलबै तऽ गाँवके हिसाब किताबसँ लोक भोरेसँ चढ़बऽ लगै छै, जिनका जे टाइमके सुविधा होइ छनि ताहि हिसाबे। अगर ओहि हिसाब किताबसँ चढ़ेबै तऽ अहाँ कखनो चढ़ा सकै छी, 12 बजेके अन्दरो चढ़ा सकै छी। लेकिन अगर सप्तमी तिथिमे चूड़ा चढ़ेबै, उचित तऽ सएह छियै, अगर ताहि मुहूर्तमे चढ़ेबै सप्तमी तिथिमे तऽ एक बाजिकऽ 37 मिनटमे 16 तारीखके शुक्र दिन षष्ठी तिथि समाप्त भऽ कऽ आओर सप्तमी शुरू हेतै, जे 17 तारीखके दू बाजिकऽ 55 मिनटमे जाकऽ ओ खतम हेतै आ सप्तमी, आ तकर बाद अष्टमी शुरू हेतै शनि दिन। तऽ ओहि दिन तऽ व्रत रहतै, ताहि दुआरे ओहि दिनका मान्यता नहि छै, 16 तारीखके छै। ई छलै हँ सप्तमीके जे चूड़ा चढ़ैए पितराइन सबके, जितवाहनोके चढ़ै छनि चूड़ा, जे व्रत करब सेहो चढ़ेती चूड़ा, तकर टाइमिंग। आब अपने लोकनि विचार करब जे अहाँ सब कोन तिथिमे चूड़ा चढ़ायब, दू 1:30 बजेके बाद चढ़ायब 1:37 के या ओहिसँ पहिले चढ़ायब। हमरा एतेक जानकारी छल जे अपने लोकनिसँ साझा केलहुँ। सब गोटेके बहुत बहुत शुभकामना, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।